ये दूर अहाँ तऽ मंगनी में रहै छी एते टेंशन ले आइए ओहन घर में बिजली के बियाह करेलिए कते धन संपत्ति लड़का के से नहीं जानै छी अहाँ तऽ की भऽ गेलै ओकर बेटी एगो तऽ बेटी अपना लागी ऊ राज करती अपना धन संपत्ति पर अपना घर वाला पर बेटी तऽ की भए गेलै बियाह कऽ के घर में चलि जेतै ये हमरा बेटी के दुख होता केकर बेटी बिजली से नहीं जानी छियै चंदा के हम अपने से चला तऽ हमर बेटी कथी 10 गुना चला ये बिजली के पापा देखू अहाँ सब ओहि सबके लागी टेंशन नहीं लियो बुझली कि ना ये हमर बेटी ओहि सौतीन बेटी के कोन तरीका से हैंडल करती ना सब खुद जानी छी बुझली कि ना बुझली अहाँ कनिको टेंशन नहीं लू देखियो ने यहाँ के हम कहै छी ने ये अपन बेटी राज करते राज आ नहीं करते तऽ की हम छियै ने करावे वाली हाँ ये कैले छलिए फोन हाँ कैलिए कहल की आवे वाला है अतै लू ना अहाँ टेंशन नहीं करू ओते आ निमन से काम करू काम पर ध्यान दियौ घर के चिंता करे लागी हम छियै निकलू ना आउ ना आ दुलारी कहाँ है बौआ बौआ गे या माय गाय तू दुनू कतऽ जाइ छी बैग उठ टांगि के हम सब जाइ छी तोरा मामा घरे अच्छा ठीक है कहलियो बौआ घर ही रहिया की जैसे देखिया कि कोनो आबे ना घरे हम सब तऽ जाइ छियो आ बढ़िया से घर ही रहिया अपना ध्यान से आइए केहन बात बजै छियै एते बड़का घरमे ओ असगरते रहतै चलू ने जरे जरे लऽ कऽ जाइ छियै ओ भेंट घाट कऽ लेतै माय से जखन तऽ केहन बात बजियो एकरा जे लेके जबै पूरा ससुराल के आदमी हमरा जान जाइ छै एकरा बेटी दुलारी नजर के बुझली अपने सब चलू बढ़ू लऽ कऽ चलू ने केना रहतै सुनते पहिले रहै छी जिद करी चलू ने बौआ निमन से रहिया चलू अब बेटी टेंशन नहीं कर चिंता नहीं कर घर में खाना बना के धऽ देने छौ टेबुल बुझली आ खा लिअ अंगने में रहिया कतौ नहीं जे चौरी और दिशा अच्छा से रहिया बढ़िया से रहिया बुझली ई पैठवा ले आ कुछो खाए के मन होतो तो दुकान से लाबि के खा लिअ ठीक है माय जो तू ले अच्छा से रहिया। चलू ना जाइ छी ले बेटी ले जो आराम कर के जो नौ गो सिंगारे रहे हाँ अहाँ नहि ओ सज सज 12 महीना ढौआ फेनु कम है हे मम्मी देलकै पैसा जाइ छी दोकान पर चाँचो कीन के खयबै आ बेरिया ने होतै तऽ भात खयबै हाँ बाबा कतऽ जाइ छह दोकान पर जाइ छलै कैला जाइ छह दोकान पर तरकारी लाबऽ नहि बाबा चाँचो लाबे जाइ छलै दोकान पर से आँय गे 100 रुपैआ हौ तो तू के देलको मम्मी के चोरा लेलिए की नहि हम चोरी नहि केलियै मम्मी जाइ छलै ने नानी ओतऽ तऽ मम्मी देलकै ढौआ ए तोहर लवकी मम्मी गेलो नहीं रा तोहर मामा गाम हाँ और के गेलू असगरते गेलिए नहि पप्पो गेलियै पप्पो गेलू आ मम्मियो गेलू हाँ आ तोरा नहीं लगल ओतऽ नहि कैला कैला कि मम्मी कहै छलै जाय ला आ पप्पा कहै छलै नहि लऽ जाय ला ए मम्मी कहै छलो जाय ला आ पप्पा कहै छलो नहीं जाय ला अच्छा एकटा बात कहत पुती तोरा पप्पा बेसी मानै छौ कि मम्मी बेसी मानै छौ नहीं हमार लबकी मम्मी ने बहुते मानदान करैत रही खूब मानैत रही अच्छा ठीक है चल चल अबै जाइ छा हाँ तऽ जा असगिरते चा घरे ने कोनो डर भर होतो किछु बुझतो तो हमरा कहि ठीक है बाबा हैं जा जा अभी धिया पुता आदमी है ढौआ देलकै ताहि दुआरे कहिए बेसी मानै छै कि की पता नहि अच्छा भगवान करे मानै माय छी प्रणाम करू ए, खुश रहू खुश रहू गोर लगै छी माय आलू रसगुल्ला ले ली यो के कोन जरूरी छलै केहन बात बजै छी माय एक तऽ पहिल बेर अयलियै ससुरारि ओ तऽ हमर फर्ज रहलै मिठाई लाबे के ए अहू के की ना अच्छा ठीक है अहाँ यहाँ खड़ा हो हम दुइये मिनट में पानी लेके अइली पैर धोए के लागी कहाँ जाइ छी माय यहाँ बेग धर नहीं है बेग दिन धर अच्छा, अब लाउ कले हमर पर चलि जाइ बेटी छी हम खा घरे। गेल होतै। कले पर चलि। गे जमाई राजा कते नीक देखिए हमरा पानी ने लावे देलके कल पर अपने चलि गेलखिन। बड़ जस। अच्छा चल ले चल घर में चल, चल बैठ, थाकल होबे ओते दूर से आते आते। थाकि तऽ गेबे केलियै माय गे, गोरे गोरे एलियै ओहिठिन से ऑटोओ नहि भेटै छलै एकोटा गाड़ी घोड़ा। अच्छा उ सब छोड़, गोर दबा दू ठीक हो जेतौ। आगे बेटी तऽ कह ससुरा के हाल खबर ठीक से रहै छै ना? जमाई बाबू मानियो कि नहि? हाँ माय, बड़ बढ़िया से माने है, बड़ बढ़िया से रहै छी। आ तू केना रहै छी? गई बेटी हमर छोड़ ना, हमरे लागी तू कैला टेंशन कर छे गे, तू खुश रहबे ना तऽ हम ओहने खुश रहब। आगे बेटी उ छौरी जे हो तोर सौतीन के बेटी, उ बात मानियो कि ना? निमन से रहै छौ कि नहि रहै छौ? ओना कैल बुझै छी माय, बड़ बढ़िया से रहे है आ बड़ बढ़िया से हमरा माने दाने है अपना माय लेखा। जोगे पागल, हम ने सोची छलियै कि हमर बेटी के तू एहन सोचित होबे। हम तऽ कहै छलियै हमर बेटी एक नंबर के चलाक है, हमरे जिका बुधियार है, आ तू कहै छ सौतीन के बेटी बड नीक है। गे नागिन के बच्चा को सौतीन के बच्चा अपन बच्चा भेलिए, छोटो बच्चा जब डसै छी नाग के तऽ बिख लगे कि नहीं लगे? गे माय ओना कैल बाजै छी, उ बच्चा है, ओकरा बारे में एहन सोचनाइयो पाप होय। हाँ बच्चा है ठीक है, अभी नहीं तोरा पाला पड़लो, जहिया जब पाला पड़तो ना तो लोर जे खसतो तो कहे माय के हमरा एहन दुख है, हमरा ओहन दुख है, तब दिन में तोरा माय याद अतो। हमर अभी बात तो खराब लगबे करतो की। एगो बात कह तो माय गे, खूने के रिश्ता रहे है तो अपन होए है, दिलो के रिश्ता होए है, आ था ओ कते माने है ना से बाते छोड़ दही। तू ओकरा नहीं देखनो छी ना तब तू एना बजै छी, तू ओकरा देखबी ना माय तो तोरो मन मोहि लेतो, तते सुंदर आ तते मासूम है हमर बेटी। बस आगे आगे हम तोरा भलाई के लागे कोई छी कि तोरा बुराई के लागे? तो तू कौन ही लग कोन बात ने बुझै? देख हम तोरा कह रहल छियो, उ सौतीन के बेटी कहियो ना अपन होतो, कैला ना बात बुझी छे, ओकरा पीछा तू सब धन संपत्ति बिहरा दे और तू भीख मांगे, हमरो भीख मांगेंगे। ठीक है तू कहै छी ना, एगो बात कहता, तू हमर बेटी छे, खून छे हमर, हम तोरा बारे में कहियो बुरा सोच सकै छी से कह? हम तो तोहर सब दिन भलाइए चाहबो। हम ये कहै छी बेटी, तोरा भला आदमी के काम हौ, तू ओहि छौरी के ओते मान दान करनाइ छोड़ देही, बिहान भेले तोरो बेटा बेटी होतौ, कहता ओकर सबके भविष्य की रहतै? सब चीज तू ओकरे पीछे लुटा देबी त कथी सोचे लगले बेटी? बात पूछ न, तोरे भलाई के लागे कहै छियो, हम कहियो तोर बुरा नहीं चाहबो। कतऽ गेलियौ यौ? नहि सुनै छियै, एक लोटा पानी लऽ के आउ तऽ। कते टाइम लगबै हिनकर? कैला डिरिया छै? पानी कथी देब? ला ना आगि उठा कऽ धऽ दै छी मुँह में, पानी पिए ला दै छियै ओकरा हम। आयौ एना केला बजै छियै? अहाँ से पानिये तऽ मांगली ग, कोन बड़का भारी बात कहि देली से एना बजै छियै? कतऽ गेल छलियै? हमरा पूछि कऽ गेल छलियै? भगिनीसँ गेल छल भेंट करै लए, आ जकरा जलमनै छी ओकरा फेंक दही ना आ लाबि ले ना भगिनीये के, कैला आयल हिय? आयौ अहूँ कते छोट बुद्धिके आदमी छी, कहू तऽ एक रति भेंटे करऽ चलि गेली तऽ की भऽ गेलै? एना कोनो बजतै आदमी? अपना बाल बच्चा लए फिकर नहि हो, एक रति कथी बुझि गेलही से अथी बियाह कऽ लेलक जीजा तऽ दौड़ते गेल छली भगिनी से भेटै लए, तऽ जो ना मोनिये रहि जइहा, कैला एलही घरे? अपन काम धंधा करे ला तऽ देह में घून लग गेल है आ भगिनी ला दौड़ कऽ चलि गेलियै भेंट करे ला। जब अहाँके कहली नहि जाय ला तऽ हमरा से बिन पूछल कैला गेलियै भगिनी से भेंट करे ला? आँय हमरा से बेजुती चलबै ने तऽ घरो में रहनाइ मुश्किल भऽ जायत, खानाइ पिनाइ जमा बंद करि देब, बुझलियै कि नहि बुझलियै अहाँ? हे भेलै, बेसी नहि बाजू, ई बैग राखू आ जाउ नाश्ता बनाउ के, भूख लागल है। आ बौआ के लाउ, आबो आ बेटा आब। जो बाउ चॉकलेट कीन देतौ, एगोटा चॉकलेट ओ जाने हो बच्चा तोहर। हाँ हाँ तू ही कमा के दै छी तऽ ओ चॉकलेट खाइ है, कैला हमरा मन जरबै छै गे? जो चुपचाप खाना बना के ला ना, नाश्ता उस्ता जो से। हमरा बुते नहि हैत खाना ताना पकबल, गेल छली भगिनी से भेंट कर, अपने से पका कऽ खाउ गऽ, मुँहे में घा कऽ देब, हम खाइ लए दै छी खाना। एकरा सन के मूवी कतौ नहि देखलियै, सार बेटी केहन है नहीं थाहे नहि लगे, बुझाइ जाइ छै अपने से कुछो बना के खाइ छी। घंटो के तरुआ होइ छै ने, एक बेर दांत में फंसि जेतौ निकलबे नहि करै छै, आ टेस्टो तेहन लगै छै जे छोड़हु के मन नहि रहैया करैत। ये उताइत रहबै घरे नहि जाय तऽ तोरी के रुकू न तऽ कैला उगतायल छिया धरफटी धैले हब पानी में तीती छी की ये धरफड़ी लागल नहीं है रहे के तो हमरो मन करे है लेकिन एगो बात कहियो तो जर जवान बेटी है दुलारी घर में असगरे है ओकरा छोड़ के जब मेजबानी खाए ठीक लगैया अहाँके जेबे करबी न कैला उगतायल छिया माय गेली बाजार खसी के मांस लेबे पहिले खबै भरि पेट बुझली तब जबै तऽ हुरपेटित रहै छी खाली मांसो न खाइ देती हमरा आइए अहाँके बजत कनिको शरम नहि लागे हबा आँय अपना एहिजा खसी मासु खेबै आ ओहि जग दुलारी कथी खेतै ओकरा एके टाइम के खाना बना के आयल छली हम चलू चुपचाप कैला चिंता होइए अहाँके घरमे नहि कोनो कतहु खाइला दुलारी अपन बना लेती जे ओकरा जे मन होतै खिचड़िए मन होतै तऽ खिचड़िए बना के खा लेती आलू के चटनी जोड़े हे ओते बहानाबाजी नहि मारू चुपचाप मुंह धू कपड़ा लगाओ आ चलू चुपचाप हम बैग और सैंतै छी बेगर खैले हम न जाए झूठ फूस के बात न बेगर खैले हम निकलबे न करब ससुराल से ये चलू ने ओहि जे बना के खा लेबै चलू देखिए तो जिद करिए फेरू जाओ हम पहले मुंह धो के कुला खा के अबै छी हम। होते जल्दी आओ चला न चला न मांस के हड्डी छोड़ दे आ चला।